ए कत्ता चलली तोरा सबके कथी बुझाय नहीं चिन्हबाउ हैं हम सब हम सब कन्या छी ओहो हमरा छोड़ दू कोन गांव से आयल छी कन्या लपटोली सा लव टोली से लव के कन्या है लव मुंह करे हम सब देखती है नहीं जाइ छी दीदी गाँव कते सुंदर कनिया है ना छोटी एहन बहू हम ठेक लेली एहन कनिया के जूता से मारत है बुझलिए सब चीज पहिले चलि गेल ई बावन बीघा के मलकिनी रहै छलियै नौकर चाकर सर समाज देख देख कऽ मूड़ी झुका लै छलै हिम्मत नहि होइ छलैए केकरो जे मुँह दिस तकियै आ अखनी कुत्ता कौआ सेहो देख कऽ भुकि दैए परेशान रहै छी हम केना कऽ जिनगी बितेबै केना कऽ ई अपन धन अतै एगो बेटी भगवान देलकै कपार पा ओहो सरदुआ के तेहने की करू मर नहीं जाए है my गाय के देखे ना तू तो अपना चूड़ी पहनना चाहिए लेकिन हमरा हाथ में एको गो चूड़ी नहीं पहना दही ना तो कोनो जोगरक नहीं छै कोनो जोगरक नहीं छै कोनो जोगरक नहीं छै देखै छी माय के हाथ पे हाथ भऽ गेल अखनी 52 बीघा के मलकिनी एगो लोभ में पड़ि कऽ हम जमे सम्पत्ति बिरहा देलियै बेटी तो कल्ला से कथी होते कि कुछ दिमाग लगाबी ना ये दिमाग फोकट के हौ आई गे बेटी एक बाजी टराइ मारबै अपना सब मारबे कथी मार ना तो तो तऽ एक नंबर के ढाई लोलो छै ओते जोर से बजै छी लोक सुनि लेतौ हम कहै छियौ किछु अलग तरीका अपनाबऽ पड़तौ तोरा बुझलही हम पहिने तऽ कहि दै छौ हम नहि जबू पेपर ऊपर चढ़बा तोरा करेंट लगा देलको कहीं हमरा जे फांसी लगा देती तब तऽ मरि रहल छौ मरि रहल छौ कैला कपार खाइ छै हमरा धन रहै छलै तऽ कहै छलै बेटीके घर पर रखबै आ एखनी धन नहि है अपने खाइ लए हमरा कुछो नहि पुराइया 56 बीघा के मालकिन या दिमाग एको गो नहीं बा आब कथीके आब तऽ एकटा टॉयलेटोके मलकिनी नहि छी एक धूरोके मलकिनी नहि छी 52 बीघा तऽ हाथसँ बेहाथ हो गया सुन ना दोसर आइडिया कहै छी कौन कुछो कह लेकिन जल्दी कह एना कर हमर वाला जे खानदानी हार हो हाँ हार उठैने या होते लेकिन ओ लऽ कऽ करबी कथी गई बेवकूफ गई ओ लऽ कऽ कहै नहि है जेना बोर दऽ कऽ माछके पकड़ी जेना बिलाइके देखा कऽ बाघके पकड़ी तेना ओ हार देख कऽ मूसके पकड़बी जो होते ले हाँ खानदानी हार हमर सास कहिया काम आयत हमर सासुर है 102 बीघा के मलकिनी फेर हमर घरवाला बेचते बेचते 52 पर कि हम अडिग भऽ कऽ रहलियै आब ओ हार हमरा बुझाइया सासके आशीर्वाद लगतै हे सासू माँ हमरा कनि कऽ आशीर्वाद दू जे अपन सम्पत्ति हम अपना लगमे वापिस लऽ ली तब एहि धोछीके देखेबै जे कलकतिया वाली कोन चीज है से हाँ तुत खुआ कऽ एकरा रेशम नहि हकैली तब की बुझतै एक बापके बेटी नहि हम देखा दै छियै छोटी बहू छोटी बहू गए छोटी बहू तोरा भोटी नहि निकालि लेली तऽ फेर की हे भगवान हमर प्लान सक्सेसफुल हुए छौरीके याबत है हे भगवान आइ काल्हि देखै छियै करकियोके जे गुमान भऽ गेलैए नाक फलकबैत रहैए ओकर साँइ जकरा गाड़िके गुह कुकुर कौआ नहि पूछैए से हमरा देख कऽ आब ये ले आबि गेलियौ ला कोइ तऽ देखलकौ तऽ नहि केना देख लेती आइ हँ एते दिमाग हम छै दोसरे के देखाबऽ लागी रखने ककरो नहि छलै देख बेटी ई हार हम तोरा पेन्हेबो हाँ गई मैं ओते खुश नहीं हो आदमी के देखा कऽ आ यदि ओहि आदमी के ई हार पसीन भऽ गेलै आ मांगि लेलकौ तऽ लऽ कऽ दऽ देबै देखिया वो नानी भौजी हार हमरा दऽ दे हम बड गरीब छी हमरा जगह भीख मांगी कोई नहीं दऽ दे हमरा गए कहल कहीं के ई हार तऽ एक बीघा बेचबै तऽ हार भऽ जेतै हे कह लागी हम ठकुराइन के पुतहु छी लेकिन हमरा लग कुछो नहीं दऽ दे ना उ सुन न ठकुराइन के पुतहु छै ताहि दुआरे तऽ 52 बीघा लेबे कि हार लेबे आ देख हमरा लगमे सम्पत्ति एलो तऽ कोनो बेटा नहि सब बेटा हमरा लेखे मरि गेलै हम मात्रे तोरा देब दुनू मतारी बेटी खुश रह गई माई तू मर जी है तो 52 बीघा हमरा नाम पर कर दिया ए अखने सोच ना चल आयब तोरा जे 10 गोराके बीचमे ककरो देखा कऽ जखने कहबो बेटी पेन्ह ले कहै कि माय गे दऽ दे कंठ कटैया से सब कहियै आ एना कऽ कऽ साटि देबै। हाँ ई हमर सासके निशानी। गई ई पेन कम कते क्यूट लगबै। अपना क्यूट के बात छोड़ ना, बनरी लगबे तू, बनरी लगबे। चुगली अपना त छै बनरी हमरा लगबे। छौरी नहीं कहियो सुधारती, छौरी नहीं सुधारती। चल छोटी बात तो नहीं हो ना। नहीं चलियो कोई नहीं करे क्या हो तो गाभी अच्छू धूप में मैं खरा खड़ी हुई आए हो कितने देर से। मैं गई ई वाला ले ऊपर हाथ जल्दी। क्यों यार पीछे तो गए घर कटल कर गे बेटी। हां ई वाला पेन ही त देखी त केहन लगे है, ठीक लगे है? निक लगैत होती नहीं कला के हमरा पर शोभित होती, कला के हम क्यूट छी नहीं। केहन लगे है? केहन लगे है? बड़े निक लगे माई। अच्छा निक लगे त हम कथी करिए, बनेने रहिए अठीबा कनिया के देबे, अब ओकरा लेते नहीं है त कैला दिए, त कहलिए बेटिया के दऽ दै छियै। हाँ ल लेबै छी, हमरा दऽ दे ना। नहीं है तो कैला लेबा, तो हमरा पार्टी में छा से तो त छोटी बहू के पार्टी में छा, हमरा पार्टी में रहते तकरा देबै ना। आइए माई कते निक लगे। आइए माई हम त यहाँ के पुतहु छी त यही पार्टी ने भेलिए नहीं। पुतहु कहला से नहीं होय है, छोटियो बहू पुतहु है। आ देखियो त छोटी बहू केना करैया हमरा, आ यहाँ ओकरा पक्ष में छी त हम की करू, हार छले धैले धैले सड़ि जीते त कहलिए दऽ दै छियै एकरा। अंग माई हारो सरी है त सरतै नहि, गहना लगै है। कला छुइ छियै टूट जतै माई। ये हां ये देखावा के लागी त हम ओकरा तरफ छी, मगर भीतर मन से हम अहाँ के तरफ छी। हम केना बुझबा? देखा त ओ जमीन के कागज कत रखनी है, अखन हमरा सबके कुछ पता नहीं है। त जमीन के कागज देबा तब ना हार लेबा। ई है 35 लाख के ही आँ, कागज पत्र हमरा लग में रहती तब ना हम केकरो देबै। नहीं नहीं माई हम कागज उगज नहीं देब। त नहीं देब त हमहूँ हार नहीं देब बेटी के। एरा एना के साटि लेबै। नहीं यार नहीं रहते नहीं, नहीं निक लगे है तब ना लोग सब के देखतै। हम जे एकरा कागज दऽ देबै त थोड़काइते नहीं छोटी बहू के पता रहतै से। हार हम लऽ लै छियै, कागज दऽ दै छियै, केकरो थाहो नहीं चलतै। हाँ 52 बीघा के जमीन त बुढ़िया के नाम पर है, त मरला के बाद त हमरे सब लए रहतै नहीं माई। हाँ कहलिए ई हार हमरा दऽ दू। नहीं देबा, पहले तो कागज देबा तब ना देबा। हाँ देखियो माई मगर हम कागज देब त एगो शर्त पर। कथी? हम जे कागज आनि के देब चोरा के त यहाँ केकरो नहीं कहबै, छोटी छोटी बहू के नहीं कहबै। कैला हम कहबै छोटी बहू के कसम हम केकरो नहीं कहबै। होतै माई त ई हार हमरा दऽ दू ना। पहले लऽ कऽ आउ ना, हम ठाढ़े छी, छोटी बहू अंगना में नहीं है। लऽ के अखन? हाँ कथी माई जाबे कुछो नहीं देती ताबे केना 35 लाख एकरा दऽ देबै? आइ तो चुप ना, तो ढाई लेलो तो शांति रह। होतै माई हम लऽ के अबै छी। जा बेटी काम बुझाइया बनि गेलो। संतरा जमीन के लाल पुर्जा पहले आबि जाओ तब हमर यशो या राम हमर इज्जत सब चीज हमरा हाथ में। आ गोलगप्पा के नौकरी में ने राख के या तू छत्ता पकड़िए। कै लागै केना हम छत्ता पकड़बै? तोर बेटी छु ने ज्ञानो छु त। त बेटी छु त कथी हम गोलगप्पा खा दिए, जेमरे खेर तिमरे पीर। तू हमर छत्ता पकड़े के लाके हम तोर बेटी छु नहीं। अच्छा समय बते तू। हे भगवान केनो के त चोरी क लेले, कर जे केकरो पता चललै त हमरा सीधा काटि देतै। ताबे केओ देखतै हमरा निकल जाइ छै कागज लऽ के। कते नीक लागलै माई। हाँ हम लाइक लेलियै कागज। लेलू? नहीं हम ओना नहीं देब, पहिने हमरा हार लाओ, एक हाथ में हमर हार, एक हाथ में ई। काटि देबौ तोरा दही ने। बड निक लगी हमरा पर ये कारी बनै छ जतै। हाँ कारी छोड़ि दियौ बनै तब छ हम नहीं तऽ ओकरा देब। कलर दुआरे देलियै ना जे कारी है त चमचम गहना कर दे। छोटी हमरा तू टके ले बना ले ले देखो तो आके कहि कर देबै। देनी पर चिकन। नीक लगै कते है? सुंदर लगे। ले धर। 35 लाख के हार, 35 लाख के हार। हम तऽ बाप जिंदगी ने नहीं देखने छलियै यऽ, कते सुंदर है। एक बार पहिर के जाइ चलै छी। बाप जिंदगी में तऽ कहियो देखने नहीं छी, तऽ इएह पेटहतै। है। एकरा समझा दियौ माय। लोल काटि लेब, भौजाइ लगता। माय, हमरा हमरा पर नीक लगै है। हाँ, रुको ना, कहै छी, जो तू नुका के धर, जो। बाय बाय, आब हम भऽ बाबू। देखो। हाँ माय। बढ़िया है। हाँ, बड़े नीक है। जाओ, कनि काल पेन लू, जाओ। जाइ छी। मन फूलो, मन फूलो, फूकना जकाँ जे फूलि जतौ आ उड़ऽ लगबै तऽ सुइया टुइ सनी मारबो। से नागिन छियौ जे डसबौ कि ना तऽ पानिओ नहि मंगबे गे कर लुठिया ओढ़री कहूँ के बेटी, चल बड़ा। पप्पू, पानी पड़ि गेलै, बुढ़िया कतऽ है? बुढ़िया की जाने के लिए कत है। जल्दी जल्दी बिछन छीटा के है के। अच्छा, ठीक है। गोलगप्पा। जी मालिक। चल, धान के बिछन निकाल के आ बुढ़िया के दे दिए छिटते। एते मालिक। चल चल। कते नीक हार है, कते चमचम करे है। हम तऽ एहन हार बाप जिंदगी में नहीं रहलियै देखने। कहाँ पहिर के जची, हमरा पर केहन लगै है। मोटकी हमरा बड़े दूसै छल। आब देखी नहीं, हम हीरोइन के फेल कऽ देलियै तऽ फेर कथी ला। हाय दैया, मन तऽ करे है ने सजि धजि के बैठल रहितियै, कते क्यूट लगैत होतै। ओहिना लागि के जे देखतियै तऽ मजा अयतै। हमर आँठी जे देखब तऽ कते नीक लगतै। हमरा सीधे पकड़ि लेतै भरि पजा के, कहतै बाबू सोना, कते क्यूट लगै छी। मगर हाँ, कोई माय गई, ई हार जे हम पहिरने रहि जेबै आ छोटी बहू जे देखतै तऽ कहतै हार कतऽसँ आनलियै? सवाल पर सवाल, सवाल पर सवाल। सबसँ नीक निकालि के आ चोरा के धऽ लै छी। हँ, नैहरा जेबै ने तब लऽ के जेबै तऽ कोइ पुछबो करतै ने तऽ कहबै हमर माय देलकै यऽ। कते नीक, निकालि के धऽ लै छी, कोइ देखे नहि तऽ सब दिए निकालि लै छी। कते नीक है के दैया हमर सोना। हँ, कते नीक एने झालर है। देखै छी, कतऽ गेली पुपू? नहीं मालूम। कतौ हेतै खा कऽ ओकरा। दीदी। हाँ कनिया दीदी, कथी हबा? नहीं कुछ है, कहीं कुछ। कनिया चलि अयली? हाँ। भूख लगल हबा? कनी कनी लगल है भूख। हम खाना लगा दै छी। जल्दी लगाओ, जल्दी। होतै, लगा दै छी हम खाना। पुपू। हाँ। दीदी कोन बात अपना सबसे छुपबी है ना? अब की जाने के लिए कौन बात छुपे है, अहीं के मालूम होते ने। दूर कुछो होती, छोड़ू। जल्दी लगाओ। कते नीक लगै है। कते बढ़िया। काली, कथी भेल? नहीं कुछो। कथी छुपबै छी हमरा से? कहाँ कुछो है। खाना नहीं बनलियै? बनबै छी खाना यही भूख लागि। लागि गेल। भूख लागि गेल? हमर आठू, कते भूखायल रहै छी काली। अहाँ। आइ तऽ चमकै छी सोझे। अहाँ लागि एते सजल छियै। आइ हम बड़ खुश छी आठू। हँ, कैला? हाँ, हमरा कतौ लऽ चलू ने घूमबऽ। कतऽ चलू? चलू ने हमरा नैहरा। नैहरा चलब? हाँ। कोई बात नहीं, पहिले खाना उना खा लू आ तब सोचै छी। होतै, बहुत दिन के बाद जेबी हमर आठू। अहाँ हाथ धो के आउ, तब हम खाना लगा देब। नहीं जाइके मन करे। जाउ ने। जो, हम नहीं जाब। जाउ ने, जाउ, हम लगा दै छी। हम जल्दी अबै छी, लगाओ। हाँ, संगे खायब की। होतै हमर आठू। गे माय गे, आइ हम बचि गेलै, एकदम पकड़ा जैतियै। ई जरतै तऽ जरतै, पहिने हम एकरा नुका दै छी। आराम से चलू। गोलगप्पा। जी मलकाइन। तोरा हम कथी कहने छलियौ? कथी मलकाइन? बुढ़िया के कहने छलू कहि दैला से बिछन छिटला। बिछन निकाल के मलकाइन दऽ देलियै, पाइ पाइ जोड़ के। तऽ छिटने कहाँ है? ओहने हेतै कतौ टाइम लगा देने मलकाइन। हमरा तऽ बुझाइए कि बुढ़ियो आब सुस्ती भऽ गेलै। फुफू एना नहि टेरा वाला चलू तऽ आइ देखबै छी हम खाइत खाइत दिमाग मोट भऽ गेल एकरा से देखबै छी हम अखन। माय गई, कते दिन के बाद अपना सब नया नया साड़ी पहनली नहीं। छोटी बहू छलू काम कराइते कराइते कोन गरीब हा साड़ी सब पहना देनी या कते नीक लगे छै अपना सब। बेटी कहै है हर कुत्ता के एक दिन अबै है, बुझला ही? एहिके मतलब अपना सब कुत्ता छी ही? नहीं, कह के मतलब कुत्तो के एक दिन अबै है। ए अपना सब तऽ मनुख छी। आ हा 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 हा, खुशी से तऽ हमरा बुझाइए जे अखनी नाची कूदी 52 बीघा हमर नाम देख। एगो डीजे मंगा ना नाची छी दुनू कोई। शांत रह, ओकरा लग से साबुत मिटा देने छी या ना काका या ना काका। आ मलकिनी जे है से मलकिनी के रोआब देखी की करे है से। बेटी हाँ। मार्केट में लग गेल छलियो, तोरा साड़ी हम पसीन कऽ देली, हमर साड़ी तो पसीन कऽ देली, बड नीमन लगे। गई my गई, कते दिन के बाद ई खुशी के जिंदगी जी छी। तो तऽ ओहने छै, भरि पेट खाइ ला धऽ दे तऽ बकरी पठरू जकाँ खा खा पाउज करऽ लगै छै। देखी खैले से नहि होइ है, कनिका दिमाग लगबऽ पड़ै है। आब देखी ई 52 बीघा मलकिनी के औकात की है, सबके जे है से मगज के पसीना तरवा दऽ कऽ नहि चूलै तऽ फेर हमरा नामे कुत्ता नहि पोसलक तऽ फेन की नहि। होती my जोरे कुत्ता पोसब। आब my गई कथी भेल? तोर छोटी बहू लेकिन बड़ परेशान कइनो हमरा, चल तू ओकर बदला ले, ओकरा पीट। समय अबै है, देखी पिटले से नहीं होइ है, साँप के मारले से नहीं होइ है। साँप के मारि कऽ जे लाठी वंचित भऽ जाइ है तकरा कहिए बुधियारी रे। ओकरा मारबै थोड़बे, हल्का सा झटका देबै टुम टुम, जेना ओ हमरा करेंट लगेलक तेरा एकरा बोली से करेंट लगेबै। My गई कथी? ओकरो केस एना कऽ कऽ ठाढ़ करब, कैला कि ओ हमर केस छल ओ नहि कऽ देने। तोरा फुल्ली सपोर्ट हम दै छियौ, दुनूके जतेक मारि सक जतेक पीट सक। आ रहलै बेटा, आब छोटी बहूवला लाठी हमरा लग अतै, हमर खनतानी लाठी, आ ओहि लाठी लऽ कऽ हम दुनू बेटाके नचा देबै। जेना ओ हमर केस छल उठार के ने सेम ओहने हमहूँ करबै सेम। गे बेटी तोरा तऽ केस ठाढ़ भेलौ तऽ कहै छी, हमर तऽ अंटीने ठाढ़ कऽ देने रहै, कह केना कऽ हम बर्दाश्त केली। हाँ तऽ तोरा बुते बर्दाश्त होय, हमरा बुते नहीं होय वाला है। आ एगो बात कह बेटी, कह ने। 52 बीघा के मलकिनी के साथ में बैठा में तोरा केहन महसूस भऽ रहल हो? बहुते नीक, बहुते। हाँ तऽ आब सुन, छोटी बहू पेट्रोल पंप 35 लाख रुपया हमरा हाथ के देतै तऽ तो पेट्रोल पंप लऽ कऽ अपना ससुरा जेबै, वरना नहीं। आ यदि रह के विचार हो तऽ चल आब हमरा रुआब से तोरा दियादनी के चुरकी पकड़ कऽ 4 गो गारि पढ़ि कऽ ओकर संपत्ति फाटि कऽ तब तो हमरा हाँ होतै, तू जेना जेना कहबी तेना तेना हम करऽ लागी तैयार छियौ। मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सफेरा। है ओना ने रिएक्शन दिया के है। देखी हमर दुश्मन छोटी बहू आ छोटी बहू के दुश्मन हम। आब देखी कते मजा अयती। बचि गेलै करलुठिया, करलुठिया के तेल में जाने पेराइत रहे तेल, तेना वो परिवार में पेरती नांगर डोला के भागि जात अपना नैहरा। हाँ मम्मी गुड, ये ने तोरा सोचे के चाही। Thank you बेटी। Welcome. अरे 52 बीघा पे बैठ के मैं राज करूं रे, छोटी बहू को एको गो नहीं काज करूं रे। टिंगरांग डिंग डांग डांग डिंग टिंगरांग डिंग डांग। है कथी के नौटंकी ला भर रहल है? मुन्ना कोला हंसी जाइत है, खेत में बिछन छीटा के है। पुपू हाँ ई सब नया नया कत से पहरला की चोरी कल के या? ए कथी बेच के तू नया साड़ी किन ली गे दुनू मतारी बेटी? मलकिनी हमरा बुझाइया बखारी में के धान चाउर बेच लेलक। कौन बात के एते घमंड है? कौन बात के? काल मर्राई हो तोहर, काल मर्राई। हमर काल मर्राई कि तोहर? तोहर एगो जहरीली नागिन के तो दांत तोड़ के छी घर में रखने, तोरा डर नहीं हो जे कखनो घटत? हाँ हमरा सबकी लबों पर मेरी कहानी मेरा डसा हुआ मांगे ना पानी। गे बेटी। हाँ मम्मी। गे हमरा पिट्ठी पर टटाइया। पलंग पर चल आओ, तोरा मालिश कर दे छु मम्मी। कत पलंग पर सुतनाइ, चल ओतऽ काम कर। आवाज नीची ऊंची मत कर। नीची कर। अब तू सब हमरा सिखेबी ना तू हैं? तू आई उठ पहाड़ के नीचे। हाँ मम्मी। अब तू पर चल ले तू गे जो अपन खौ खौ चौ चौ लग जो, हमरा लग में बास नहीं होता या। हाँ अब अति भ गेल, एकरा दुनू के घर से निकाल, हम देखे नहीं चाहे छी। छोटी बहू थोड़े औकात में या जाओ, हमरा नहीं निकला पड़ता, हम दोनों माय बेटी रहबे, निकला पड़तो तोरा सबके। हमरा तुम सबको निकलना पड़ेगा। निकलू ना, कथी मुंह देखी छी कुत्ता। तोर कथी साबुत हो जे तोहर हो जमीन। बिसर गेली तू अपन पूरा जायदाद हमरा नाम पर करेने छी, बिसर गेली। ओहो मेरे बहुरानी, मेरे बहुरानी को नजर न करो लग जाई। अरे बहू के गुरुर में कनी आई अपन कागज, कनी कागज ला के दिया बहू, तब रहब यहाँ के बस में। कथी बजे पुपू है? कोई सठिया गया ले बुझी। हाँ हम सठिया गए हैं, पहले कागज दिखाओ तब मानूंगी मैं कि मैं तुम्हारे दासी हूँ। हाँ। कागज दिखाओ, दिखाओ कागज लाओ। अब तेरा क्या होगा कलिया? हे मैं तेरी दुश्मन दुश्मन तुम्ही है मेरा, मैं नागिन तू सफेरा, मैं नागिन तू सफेरा, छोड़ न मुझको मैं डस लूंगी। बेटी बेटी बिख के बचा कर रख, बिख बचा कर रख, तेरा क्या होगा सोच ले। ताकू जल्दी भेटल, जल्दी खोजू भेटल। नहीं भेटी है, ये ला छलिए कहां भेटी है? तो बताइए ते कि नया भेटल। भगवान ये नहीं मिली है। कथी घर खा गेलै की जे रखल से जमीन खा गेलै? हमरा कुछ नहीं फुराए पुप्पू। दीदी कत गेलै? हमरा की पता कत गेलै, हमरा कहीं के जाय है। दीदी दीदी कत चल गेलै दीदी? घर में नहीं या? कथी भेलै कन्या, कथी भेलै दीदी? उ 52 बीघा वाला जे कागज छली से कहाँ है? नहीं भेटी है। अहाँ के था हवा? हमरा की पता, हम हमरा नहीं बुझल है। ते घर में और आदमी के जाय है? बाहरी आदमी थोड़ा लग गेल होतै। हमरा की पता, कागज रख छा तू ही दुनू कोई। पुप्पू हां अगर कागज जे नहीं भेटले ना तो बुढ़िया के फेरो घमंड बढ़ जेती, आ हमरा उ बर्दाश्त नहीं होत। ताकू ने फेनो से नीक से तकियो ना होते गोंढमा धै नहीं भेटी है। कत धऽ देल किलो कागज? यहाँ सब ठकाइन के कोला नहीं धरे छी कोनो चीज एकला। त हम थोड़ा धरे लागल छलै, धेने छलै उ है। भेटल भगवान खोजते छी भेटबे नहीं करी है। तकियो ना कनिया, उहे जो होता उहे ठाम पर। कथी भेलै? तब कथी कहियो, जमीन के पेपर छलै ने से भेटबे नहीं करे है। जमीन के पेपर नहीं भेटी है? हाँ। ए कत धेने छी तू सब? वे धेने है अंशु। देख भाई, छोट मोट कागज नहीं वो, पूरा 52 बीघा की जमीन के पेपर है वो, निक से राख के। बुढ़िया के देखा ना अभी रानी जा के घर में करे तांडव। तांडव करी है, स्टार्ट कर दल का। अरे बुढ़िया जे तांडव करी हो, अचानक ओकर रूप जे बदल गेलो। हाँ ओकर कहूं पेपर तो हाथ नहीं लगे की? हाँ हमरो उहे शंका बुझाय, बुढ़िया का अचानक के रूप बदल गेला, घर में पेपर भेटे। रे भाई देख, तोरे दुनू प्राणी के राजपाट हो, बुझले तू सब जे कर छी तू ही सब बीच में हमरा सबके नहीं सुनी है। हाँ, आ हम कुछो सब होतो किया नहीं। तो हम तोरा से जवाब मांगबो। भेटल। हाँ, देखलिए हम कतौ देख नहीं भेटी है। अचानक केना गायब भऽ जेतै घर में से यौ? तऽ हम केकरा दे दे ला गेली से हमरा से तेज करी। हमरा कुछ समझ में नहीं आवे की भरल है घर में अब से। कनिया बजबो तो तोरो दुख लगतो। ओहन पेपर सब लोग जतेन के रखी ना दे दे फेंक दे छो। हे भगवान, हम एहन ठाव धैने छली ना से केओ नहीं देखने। दीदी अहाँ के पता है नहीं, अहूँ देखने छली हम कतऽ धैने छली। हाँ हमरा तो पता छली, अब पता नहीं के लऽ गेली से। तो अहाँ के पता छलिए, कनिया के पता छलिए आय तुम जब पेपर गेली करता। हे भगवान, तो हम किया ना गेलिए? हम ओहि पेपर के कथी करिए, ओकरा पर ओ नजर टिकै ने। रो फूफी हमरा कुछ गड़बड़ बुझा रहल हो। तब की जाने के लिए। बुढ़िया तांडव करी हो, शंका आप शक में बदल रहल हो। हमरा तऽ उहे बुझाए। बात एना नहीं पता लगबला है बुझलिए। जाय छोकरा डंडा देखेबे ना तब सभे अपने बात उगलती, ओकरे ला से बात पता लगते। चल पुप्पू चलो। हे भगवान, हमरा तो कुछ नहीं फुराई हब। यार गेलै पूछा बुढ़िया कोनो हमर नाम नहीं उगल दिए, नहीं तो सब प्लान चौपट। हमर नाम जे कहि देलकै तो हमरा तो मारि देतै। चाहे छोकरे सब जोरे रहबै अखार भेल कोन ठेकान, हमरा देख के बुढ़िया नहीं कहतै नाम। सब के कथी भ गेल है? मुंह में हुरेठ दिया नागिन बने के बेसी शौक लगल हाव। खबरदार, मुद्दा पायाओ। पेपर कहाँ है बेटी? कम है यार। जी पेपर कहाँ? पेपर ला। उठ उठ उठ। मालकिनी अच्छा लगा। My कहन my कत के my? Paper देखाय तब ककरो my. Yes mom. हम कुछ नहीं जान छी बुझलिए, चुपचाप हमरा कह दू पेपर कत है। हम कैला कहू? बड़ उड़ छलिया पंछी जका। पंछी बोले रे तू क्या सुन ले जरा, देखियो सांस बढ़ती रही उम्र घटती रही। बेसी नौटंकी सुनला हम नहीं आइल छी बुझलिए। नौटंकी करला हमरा जलम भेलै। हमर बाप मतार 52 बीघा के मालकिनी बनलकै, कैला नौटंकी करला नौटंकी झेल। एहि के मतलब पेपर तू ही चोरेली है? हम चोर नहीं छी, चोरैने कोई और। My my चोरेने छी तो कहि दियौ न, कहि दियौ न my चोरेने छी तो। हम कुछ नहीं जानै छी के ही पेपर चोरैने, तकर नाम हमरा खाली कहि दू, ओकरा हम जिंदा जरा देबै। जिंदा जराबी या जे जराबी, लेकिन पेपर हमरा ला है। जमीन के मालकिनी हम छी, 52 बीघा के मालकिनी, तो हमरा ला जब कागज है। नौकर चाकर लग कागज नहीं रही है। ओहो तोरा ला पेपर हो तै दुआरे तोर तेवर बढ़ल हो ना। जो चुपचाप घास छील के जे काम हो से काम कर, हमरा नजर से दूर हो। छोटी बाबू इम्हर नजर मिला कर, नजर में नजर खाली तोरा रह के हो तब 35 नहीं आप अब 40 लाख रुपया आ 3 गो पेट्रोल पंप लकया, तब घर में राज कर। My 25 से 35 अब 40 भ गेलै। हाँ ओते दिन के दंड कत सा ओते हमरा दुनू अतार बेटी के कुत्ता जका थुरला, ओकर ब्याजे पर हम सब कमाइ छी। ए कोन आदमी छी? दिमाग ने हाव है, दिमाग है तोरा एहन बेटा नहीं है। पप्पू भैया आवाज जरा नीचे कर। है भैया मत कह, नौकर। अरे पप्पू नौकर। गे बुढ़िया तू जब बूढ़ होबे ना तो तोरा कुत्तो से बरकत आशा होतो। ए जे होते देखा जाएगा, लेकिन तो नौकर छे है नौकरवा जो अखनी पानी पड़ल है धान की बिछन छिट गल। नौकर नहीं कह बुझली, नौकरनी बहुरानी नहीं, आब नौकरानी। नौकरानी जका रह घर में तब बास हो, तो नहीं तो निकाल। नौकर के नौकरो कही त लाज लगी है। बेटी आजकल कुत्ता के कुत्ता कहे तो वो भूखा लगे। हाँ अब सब सुना पड़तो, सब सह पड़तो तोरा सबके वजह से, बुझले ना? हम सब सहले तो तू सबके लानी सहबा। कुत्ता बनेले तू सब, तू दुनू प्राणी। है ये तऽ हम ढारस सुनऽ लाने छी मलकिनी लगमे आबि कऽ 52 बीघा के मलकिनी लग आबि कऽ तो सब कम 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 कुत्ता जकाँ केना भूकै छै जो निकल जल्दी से। जे पहिले के हालत छल आब से भऽ यहाँ सबके कागज के पेपर नीक से राखऽ चाही नहीं। चोर बाजे हमरा कुत्ता के झाँझ झाँझ सुननाइ पसंद नहीं है। ए बहू के पाछा पाछा जो ना जो ना निकल। छोटी बहू माय माय माँ के गोर लगै छी हमर नाम नहीं कहबै नहीं तऽ हमरा मारि देती आठू। कैला कहबै गिरगिट के के ने चिन्हे अहाँ तऽ गिरगिट छी छन छन में रंग बदलि लै छी कहे चोर बाजे जोर से। नहीं माय शाबाश मेरी बहू शरीर के कनि मजबूत कऽ के राखू जा। होते नहीं कहबै गोर जा निकल। लगै छी। कहे क्या के शरीर मजबूत कर केला कहली? बेटी तोरा दिमाग नहीं हो दिमाग से खेल पड़ी अखनी पातर ही मोटा जतै न गतगर भऽ जेतै तऽ पीट में मजा आयती। हाँ गे माय सही बात। तोरा कैला ने सही लगतौ कैला तऽ तोरा एक्सपीरियंस हौ आदत हौ एना रहै छलै हँ दुनू मौगी मिलकऽ चूरने हो न ताहि पर हमर आइडिया से चल जे जे कहै छी से से चल। देखै छी बंठावा छड़ा रही छोटी बहू के साड़ी पकड़ने आब तो हमर यचरा पकड़ कऽ चल। वो क्या मम्मी? छोटी बहू छोटी बहू हाँ? कागज अहाँ ला है ना पाई पाई जोड़ के? नहीं है हमरा ला। ए, कागज नहीं है भेटबे नहीं करी पेपर। तकियो मलकाइन पाई पाई जोड़ के नहीं तो जान अवग्रह में या। सबरो तो हम पेटी बक्सा सबरो ताक लेली हमरा बुझाई है ई बुढ़िया चोरी कैले पेपर। पुप्पू हाँ। कुछ करू ना। आब हम कथी करू सब तऽ अहीं के हाथ में छल ना। चलू कागज अहाँ ला है ना पाई पाई जोड़ के? नहीं है हमरा ला। ए, कागज नहीं है भेटबे नहीं करी पेपर। तकियो मलकाइन पाई पाई जोड़ के नहीं तो जान अवग्रह में या। सबरो तो हम पेटी बक्सा सबरो ताक लेली हमरा बुझाई है ई बुढ़िया चोरी कैले पेपर। पुप्पू हाँ। कुछ करू ना। आब हम कथी करू सब तऽ अहीं के हाथ में छल ना। चलू कथी भेल पुप्पू? हाँ। गोलगप्पा कतऽ गेलै? गोलगप्पा गेल कतऽ हेतै गोलगप्पा तऽ दल बदलू है। केहन घटिया आदमी सब हुई चलू। बेटी हाँ। अब राज करने को है। हाँ करने को है राज। अरे राज करो बेटिया तुम 52 बीघा पे राज करो बेटिया तुम 52 बीघा पे। सुकून का जिंदगी। मलकाइन मलकाइन मारो मम्मी मारो। माफ कर दू मलकाइन हमरा से गलती भ गेल। अच्छा तोरा से गलती भ गेल कोनो सरहा ककरो उठा के बजार दे सरहा के गलती भ गेल ओकरा छोड़ देतै? नहीं मम्मी तो त दल बदला वाला छै जिमरे खीर तिमरे फिर तोरा पर विश्वास नहीं कयल जा सकैया। नहीं मलकाइन एहन बात नहीं है। कथी तोरा एहन एहन आदमी से लोक काम मात्र चलाबै है जे आदमी सुख में साथ रहे आ दुख में छोड़ के चलि जाए ओकर वैल्यू नहीं होइ है। चल तो कह की चाहे छै से? नहीं मलकाइन हमरा अहाँ के देख के माया लागि गेल। ओहो ताहि दुआरे हम कहलियै जे बड़की मलकाइन में से बात माया हम सोचलियै। आ जहिया हमरा कुत्ता जकाँ घिसिया घिसिया मारे तहिया तोरा माया नहीं लगे? नहीं मलकाइन हमरा छाती फटै छल अहाँ के दुख देखल नहीं जाइ छल लेकिन हम बाजि नहीं पबै छली। ओहो मम्मी हमहूँ पिटायल छली तऽ ई तमाशा देखी छलै। हे नहीं मलकाइन एहन नहीं अहाँ छोटी बहू के सामने में हम कथी बजतियै? नहीं नहीं हमर कोन औकात है ओकरा सामने में? गोलगप्पा तो गलत छे हम तोरा कहै छियौ तोरा कुछो नहीं होतौ मरल आदमी के के मारतै हम सब तऽ जिंदा आदमी के डसबै। हाँ। तो तऽ ऑलरेडी मरल छै। हम गरीब हम तोरा गरीब मार दुखी आदमी छी मलकिन ओकरा माफ कर दू। आब छत्ता लऽ कऽ हमरा पाछा पाछा। हमरा छत्ता नहीं पकड़ पड़ती नहीं। हाँ। ए केना गोरदा पर आबी है देखी तो। बैठ। एक आदमी एलो आब देखी धीरे धीरे जते हो सब लाइन में यतो अपना सब। हाँ गोलगप्पा ए गोलगप्पा, ए गोलगप्पा, गोलगप्पा बा बाहर निकल। पेपर के चोरी बुझाई ये है कहीं नहीं तब ना भगलैया। हम छोड़बै नहीं एकरा। तोरा सब कहै छलियो हो नौकर चाकर में बेसी विश्वास नहीं कर त ना परमानेंट नौकर है विश्वास क सकै छी घर रखना से तर जाय दै छल हँ। वह तो गलती है हमर। छोड़बै कहाँ कत गेलै गोलगप्पा? नहीं एमे केकरो नहीं गलती, गलती हम देबो तोरा दुनू प्राणी के। हम कहली कनिया पढ़ल लिखल बुधियार है हैं सब सामान निक से रखतै घर के पूरा राजपाट पूरा जिम्मेवारी तोरा देलियो आ तू कथी कहला कहता? हमरो तो शंका जाए गोलगप्पे पर कैला कि गोलगप्पा छता सुटका का चल गेलै बुढ़िया ल ताहि दुआरे घरे एलियै तऽ घरो में ना आब कह की करबी? आवेदन तम सार के बाप से भेंट हेतै। बढ़िया नहीं तो चोर देबै एकरा तब बाप से भेंट होई। आब देखो कनिया केहन हालत छल हमर पहिले आब ओहन ओहो से बदतर हालत कर दे बुढ़िया। बुढ़िया के तू नहीं चिन्ह छ। अहाँ सब बेसी टेंशन हमरा होई हब। आब तो बुढ़िया हमरा सबके पहिले जकाँ दशा करऽ लगतै। दसे कि 2 बेर 3 बेर भऽ गेलै आब देखी ना घिसिया घिसिया के मारतौ आ नौकरानी से बदतर हालत करतौ। हम तऽ कहै छियै पेपर अहाँ हाथ में छल तऽ कैला नहीं नीक से धर लिअ। नीके से धैने छली अहूँ के था छली ना। हे भगवान तऽ हम सब किया न गेली हम सब कथी कर जेबै पेपर ल? यदि गोलगप्पा चोरी होती भऽ गेलै। यदि गोलगप्पा होती पेपर चोरी करीने तो गोलगप्पा के बाव नहीं याद दिलेलियै फोन कैला। हमरा हाथ से पहिने उ जीती तब न। जीते तब नहीं गोली मार देबह मार दहन न। एक बाजी जब पता लग जाओ कि पेपर के चोरी तकरा बुट्टी बुट्टी काटि देबै। जे नहीं करैलियै से यहाँ सब करैलियै कोनो चीज रखै छी तऽ केना नहीं सैत के रखै छियै। आब बुढ़िया फेरो अपना सबके वो ने दशा करे लगती आटू हमरा तो कुछो नहीं फुराई। दीदी यहाँ चिंता नहीं करू हम कुछो नहीं होबे देबै तेहन। कथी मांगै छी यहाँ सब कुछ यही वजह से होई हब। चिंता केना नहीं करू कहता तोरा हाथ में पेपर हो। भैया हम ओनाहि तो बहुते टेंशन में छी के ओते टेंशन नहीं दियो। हाँ तो हम सब मूर्ख आदमी छी खाली टेंशन दिए वाला काम करै छी। टेंशन तो अब हमरा सब के होई अब बुढ़िया हमरा दुनू प्राणी के कथी करतै नहीं करतै। जहिया से करी के घर में आली तहिया से के देखे चाहे आप की होतै? तू सब तो ऐस मौज में रहबा शहरो चल जेबा हम सब तो गांव में रहबी ना। सब कुछ है कनिया के वजह से भेलै दुनू प्राणी बहस गेलै। दीदी हमर नाम नहीं लगाओ। हम कुछो नहीं जानी छी तोरा दुनू प्राणी काम भेलो केना के पेपर आन बाबा 52 बीघा के से तोरा सबके जिम्मा हमरा कुछो चाहिए। हाँ पेपर चाहिए एनी how. चलू पुपू जही ला भेटते तही ला गोलगप्पा के सीधे मार देबो। हाँ जाओ पेपर ताई के लाबूगा। हमरा तो के माय गे हम तो यगे यगे बजै छियै एकरा सबके जब पता चलि गेलै कि पेपर हम ही चोरैने छी तऽ हमरा तऽ मारि देतै। हम कथी करू बजऽ तऽ पड़लै नहीं बजबी तऽ हम फँसि जाइ। चल यार कनिका बुझाइया ए तोरा एगो छत्ता नहीं सम्हरै हो शक्ति हो छीन लेने हो। छोटी बहू कहते कहते छलै एकरा अब निकालऽ पड़तै। छत्ता एगो नया लिअ पड़तै मलकिन। नया लिअ पड़तै चल ढौआ लेबक हौ तऽ लऽ लिअ हमरा से। गई my छतो तोड़ि देतै देखी न। अच्छा छोड़ि दही ओकरा ओ तऽ देखबे करै छी जते ओकरा फायदा होइ तते जाइ। बेटी आब केहन महसूस भऽ रहल है? बड नीक लेकिन कुछ कमी लगियो तोरा में। हमरा में कमी? ई त बात त ठीके कहिए मलकिन पाई पाई जोड़ के पाई पाई जोड़ के तो के जान गेली रे हम गहना पेन्है छलियै कड़ा पेन्है छलियै। हां ठीके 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 तब न बुझाइ छलै। अखनी ओहि सबके रखलियै कैला तऽ अखनी ब्लास्ट नहीं भेलैया। जब हमर एगो कबला है जाबत काल तक छोटी बहू के रोड पर नहीं आनि लेब ताबत काल तक हम गहना गुड़िया नहीं पेनब तै पर रहै छी। नहीं मम्मी तोरा हाथ में जे लाठी छलू ना से नहीं हौ तै पर तू यन लगै छै। बाप रे बाप खदानी लाठी ठीक है ओ लाठियो आब भऽ जतै। ए छोटी बहू कुत्ता के हाथ में लाठी छुछुन्नर के सर पे नभावे चमेली कहाँ राजा भोज कहाँ छोटी बहू नौकरानी। अहाँ के हाथ में लाठी नहीं शोभी छल माय लग शोभी है। गोलगप्पा जी मलकाइन भेल ने जते भेल से अहाँ के वजह से भेल। देख लेबी एक दिन रुकू ना हमरो टाइम एतै। होइए माय ओहि दिन नहि तऽ हमर पोल जे खोलि देतियै तऽ हम नीक जकाँ पिटा दे पिटा जैतियै कोइ हम कहलियै रंग महल के दस दरवाजे ना जाने कौन सी खिड़की खुली थी फाइल निकल गए कोई ना जगी थी गई माय गई तोरा गीतो गावल आबी उ नहीं गीत गाब कि कथी सब अबै है से तो के जान गेले तो हमर बेटी भ के तोरा ओते जानकारी नहीं हो जो मतार कौन चीज है हम चीज क्या है सब मुझे जान लीजिए और आगा मलकिनी सुनबे मजा आबे है तोरे पर हो तोरे पर बस एक लाठी का मार तुम पहचान लीजिए बुझलै आब अहिना सेवा करैत रह आब हम टकस मकस हुआ वाला नहीं छी दुख देने का लेने का नहीं टेंशन देने का लेने का नहीं कहलिए मलकिनी हमर दू बीघा कहिया देबै पाइ पाइ जोड़ के कथी बजले आए मलकिनी दही रुकु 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 मलकिनी आए, रुकु रुकु मलकिनी रुकु रुकु की कहले दू बीघा ये अपना सबके खेत में केना ई काम रहू और है ना छोटी बहू के साथ नागिन छी नागिन नागिन से बच का मलकिनी चुपे चापे आब दुम हिलाबैत रह आगा पाछा करैत रह ओहि के सिवा तोरा कुछ नहीं हो हाँ खेनाइ पिनाइ खो हमर सेवा कर खेनाइ पिनाइ खो 52 बीघा के मलकिनी के छलै ई सब बिलाइ बना देने नीकसँ खाइ लए नहि दै छलै पियै लए नहि दै छलै आब देखी वेहे रुतबा वेहे रोआब मलकिनी उ हाँ। हम गरीब दुखी आदमी तैयो अहाँ कहली जे दू बीघा देब सुइया लेबे गरीब दुखिया छै बेसी खेबे तऽ अनरस पकड़ि लेतौ सुइया लऽ ले सरधुआ कहीं के गरीब दुखिया गे हाँ करे क्या कहले यौ बिहू हे माय चुप कर तू सगला माय के हम सेवा कर देबे ने मम्मी मलकिनी के सेवा किनी मा चांद सूरज उगले आई है बड़का आदमी के सामने छोटका आदमी के मुंह नहीं उठा के बोलक चाहिए ओते ज्ञान नहीं है की बात माय हम बड्ड खुश छियै से अहाँ केकरो नहि कहलियै उ बात हम समय पर सही समय पर सही बात बजै छियै लेकिन अखनी कैला बाजू एहिके मतलब अहाँ सही समय पर कहि देबै कैला कहबै माय ओहन काम नहि करू नहि तऽ हम एते जे पिन पिनाइ छियै जनतै तऽ हमरा मारि देतै चिंता नहीं कर हम केकरो ने कुछो बात कहबै बुझला होतै माँ हाँ। यहाँ केकरो नहि कहियौ यहाँ जे जे कहबै ने से से हम कऽ देबै खुशीसँ आ तोरा ई बात बुझल ह ना हम कोन चीज छी से चिन्है छ ना हमरा हाँ चिन्है छी की सबके लबों पर मेरी कहानी मेरो डसा हुआ मांगे न पानी एहन क डसबो एहन क डसै छियै जे पानियो नहि मांगे है छिलबिलाइले दुनिया से चलि जाय माय माय ओ बेटी, हमरा कखला ओना करे बिख संभाल कर राख छोटी बहू के काम लगता है हाँ दीदी कथी करै छियै चलू आय, डर नहीं होई हो हमर बात नहीं मानबे तब बौआ हारि जेबे दीदी चलू ना गुमान छोटी बहू कम क के बाजू ए हार जैबे कनिया तू चलि जा हम इहे लऽ रहै छी दीदी चलू ना कथी ओकर बात सुनै छी चलू जकरा जीत के हो से हमरा सेवा में ला नहीं तऽ हार जैबे 52 बीघा के मलकिनी बिना दिमाग आदमी के रहितै तऽ वो मलकिनी पागल भऽ जेतै या नहीं तऽ अपन 52 बीघा के बेच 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 कऽ खा जेतै हम तऽ ततेक दिमाग कुटि कुटि कऽ भरने छियै जे हार जेबे। दीदी चलू ना एला से उठ के। ए दीदी के दियादनी, सेवा में लगना है तो लग जाओ, नहीं तो एतऽ से भागि जाओ। सेवा आ वो हम मैं फुट। अच्छा बहू काफी इंग्लिश बोल लेती है नहीं बेटी? हाँ मम्मी। जब एकरा जे घर से जे झोंट पकड़ के जे भगेबै ना तब ये खाओ खाओ चाव चाव खाओ खाओ चाव चाव। तो चिंता नहीं कर, तो तो हमार पालतू कुत्ता छे। कुत्ता माय कुत्ता छी हम। जा गोलगप्पा तोरा में अंतर कथी हो मेरी बहू रानी। माय की कोई न करी क्या के भूखा लागे कुत्ता ही त है भूख भूखी माय। हाँ, भूख भूख कते नीक लागे। माय मजा आ हम गया। कुत्ता जका भूखे छियै। हाँ एकदम कुत्ता जकाँ। मगर हमरा कुत्ता नीक। कथी मुँह तकै छै एहि साइड या यार, दोनों हाथ में लड्डू मेरा, मैं किस्मत के मालिक। बैठ ना। उ जाते त हम केला जाब। ताहू बैठ ना, एक बेर दुनू गोटे भूखी त सेम सेम। हाँ बैठ। बड मजा आती देखऽ में। दुनू गोटे 1 2 3। हमरा अपने आवाज सुनम रे। ये बौआ ई खबर सुना के त अहाँ हमर दिल खुश कऽ देली, हम तऽ मन गदगद भऽ गेलै। अहाँ ओहि फिरंगनिया से बियाह कऽ लेली विदेशनिया से न, बड खुशी लागल हमरा। फोटो भेज देब बुझलियै, बियाह जे कैलियै से वाला फोटो भेज देब। गे माय गे, ई टोला मोहल्ला के कहबै तऽ कते खुश रहतै। भने कऽ लेलियै, कहलियै कथी कनि हमरा उ विदेशनिया से कनि अंचु पेंचु गप करा दे ना, एके एके मिनट में हमरा अबै तऽ नहि हेतै। हाँ दियौ दियौ। गे माय गे। हेलो हाँ हैप्पी हैप्पी। गे माय गोरो लागे है। हैप्पी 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 हैप्पी। हाँ गे माय गे केहन इंग्लिश बजै है, एंचु पेंचु। हाँ हाँ thank you thank you okay God bless you. हाँ God bless you very much okay bye. हो यौ बौआ कते नीक बतियाए, बड़े मधुरगर आवाज है। ई जे गीत गते तऽ कते सुंदर लगते, अपना सबके देहाती गीत गते तऽ नहीं अबै है। हाँ तऽ विदेशनिया है, फॉरेनर है, तऽ ओहन वाला एतै ने। हम सुनने छी, हमरा ई अबै है अंग्रेजी मोटकी मोटकी हम दूसरी सब करिक भी सब कहबैत रहे केना ये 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 ये। हाँ ये ने हाँ हाँ हम कहली ना ओकरा अबैत होतै। हाँ ओ ओतऽ से कहै है thank you. आवाज कते नीक लगलै एकरा हमर। होतै आब जे छुट्टी तुट्टी मिलत ना तऽ अंचु पंचु के लेने आयब। होतै लिअ खुश रहू। Okay happy happy God bless you both thank you. अच्छा राखै छी, ल लियौ खुश रहू बाबा। हाँ गे my गे गे कते नीक लगलै बात कऽ के। खुशी ककरा से बांटू, कोई होइबो नहीं कर। अरे तोरी के हम ओकरा केना बिसरि गेली मोटकी धाम दूसरी के पुरनकी के कथी कहे एक्स देवरानी के। एना करै छी हम ओकरे फोन करै छियै आ कहै छियै कि हमर देवरानी फल्ला फल्ला अंचु पंचु से बियाह कऽ लेलकै मोटकी धामा धू सारी। हाँ चंडरिए लागि जेतै मोटकी के। हेलो केना छियै मोटकी? आय कैला ऐठल काठी जकाँ बजै छियै? ओहि दिन आयल छली तऽ भीगे बिल्ली छलियै, मतलब धान गेल घमंड नहि गेल ना अहाँ सबके? कथी कथी धान चलि आयल? ओ सब चीज चलि आयल। कतनो चलि एतै ने तऽ अहाँके बुद्धि नहि एतै बुझलियै आ एकटा चीज आओर चलि आयल खुशी खबरी सुनावला फोन कैली अहाँके या धमधुसरी हाँ आब हमर देवरानी ने एक्स देवरानी भेली एक्स हमर देवर ओतऽ अंशु पंशु विदेशनी आ फरनर से बियाह कऽ लेलकै हे मुँह खुल्ला के खुल्ला रह गेलो हम तऽ बात तऽ कैलियै केहनो है ने तोरा से बड़ नीक है बुझली हाँ हमर देवर बियाह कऽ लेलकै यही भोज खाय ला तू कैला अयबही तू अयबो करबी तऽ हम दूरे पर बैस के तोरा खिएबो गे कथी के गे के बजबो नहीं करी है धोछियाही आब हमरा कोनो टेंशन नहीं काम करे काल में मारि मारि के हम करू आ तू खोजै छे मारो न धैले उल्टा हाथ के थप्पड़ तऽ मुँह पूरा फूलि जेतो आर मोटकी ले राख ले thank you तू तऽ नहीं कहबी लेकिन तैयो हम thank you कहि दै छी हमर देवर के बियाह भेलै आब हमर देवर बड़ खुश रहतै तू अपन जगह पर रहिए ले राख सीता जरि गेलै एक तऽ ऊपर से एते 40 डिग्री सेल्सियस के गर्मी आ ऊपर से ही हमर देवर के बियाह के ओकरा गर्मी सीधा धा धा गेल होतै आगि लागि गेल होतै गे माय के जाइ छी हम आम खाय ला सब कुछ बर्बाद भ गेलै तेहन चंडलबी के हाथ में सब चीज चलि गेलै फेन ना आब सबके पेड़ के राखि देतै भगवान हमर सुख तोरा देखल नहीं जाय हो ना क्षण भर के खुशी दऽ के फेन तू लिट लेला अब की होती की नहीं सबसे बेसी तऽ हमरा करिकिया के नहीं देखे चाहिए उ हमरा करिकिया के दुख पड़ले रहि गेलै जिंदगी में ओकरा हम कहियो नहीं खुशी दे सकली भैया दीदी के कोनो दुख नहीं पड़ल बुझलिए आ एखन बुढ़िया ला उ जाके ओकर बुढ़िया के सेवा करी आ हम कहली दीदी चलू तऽ नहीं हमर बात नहीं कलक आ उ बुढ़िया के बात कलक हाँ कनिया डर है तू बात नहीं बुझो बुढ़िया के डर है उ सेवा करी होते बुझला ना आब सब चीज ओकरा हाथ में चलि गेलै फेर ओकरा दुख देतै एते दुख सहने है ताहि दुआरे डरे ओकर सेवा करी होते तू बात नहीं बुझ तोरा कथी हो तू सब तो ऐसे मौज में जिंदगी काटि लेबा तीन तीन गो पेट्रोल पंप हो पैसा कौड़ी हो शहरों में चलि जेबा लेकिन हमरा सबके तऽ एही गाँव घर में मिट्टी में रह पड़तै ना कथी के डर हम छी साथ पहिने तऽ ओकरा दशा करै छलै ना तऽ हमर बात करै छलै पहिने आ एखन ओ बुढ़िया के बात करी हमर बात काटि कऽ देखो कनिया ई बात हमरा नहीं था हो कि बुढ़िया के सेवा करिए अभी तक लेकिन हम जाइ छी ओकरा ओकरा हम डटबै मारबै पिटबै आ कभी चल घर में छोटी बहुत जे जे कही उसी से कर दीदी ओकर बात करऽ केना लगलै या तो उ बेसी डरपोक है डरा करऽ लगल होतै लेकिन तू टेंशन नहीं ला ओकरा हम डांट समझा दे हौ कैला पिटबह मनसा भुजके छोड़ि दह भौजियो है तऽ कोनो दिमाग लगौने ने बुढ़िया के तो कागज चोरबै के अरे कोनो दिमाग रहते लगे तऽ हमरा कहती ने चाहे छोटी बहू के कहती ने ये तो ओकरा दिमाग में कथी है से नहीं कह नहीं भैया फुफुओ के बात सही है के अच्छा ये कोनो भी तरीका से कोनो भी हालत में बुढ़िया से निवारण जे भऽ जेबा ना तऽ हम भगवान के पूजा मान देने छी पूजा करब ए कथी के हल्ला है नहीं कथू के कथी के हल्ला है आब हम सब बस मुंह में लाठी हम सब बजबो नहीं करू आब नहीं काम में लाग कोन काम में कोन काम में अरे बावन बीघा में जाकर उंघरेबे कोदारि तमबे हर जोतेबे धान छिटबे कोनो जरूरी नहीं काम करे के बुझले ना हमरा सबके खाए के धो धो नहीं पड़िया अभी तो कनिया ला तीन गो पेट्रोल पंप आ पैसा है त तू कनिया के कहि ना एक बाप के बेटी है त हमर घर छोड़ के चलि जाए आ तू जे चर्बी चढ़ल 52 बीघा के ना वो बहुत जल्द निकल जेतौ हाँ निकल जेते ना हम्म अखनी गोलगप्पा काम कथी से पड़ल हो काम यह है मलकाइन की आयर पर के घास काटे के है गाय के खीबे के है भैंसी के सानी तानी लगबे के है हाँ धान छीटे के है बिया रे तू कर पाई पाई जो तू कर हम सब नहीं खबरदार ऐसा पहिले पासा छलौ तोरा दिस हाँ त गोलगप्पा के आगा पाछा केना करही हाँ त तै ना अखनी ओकरा तो बाजि नहि सकै छौ हमर पिए बहुत जल्दी तोरो सबके अकर झड़ देखै छियै हम कथी भेल बेटी की भेल बेटी हम बर्बाद भऽ गेलियै ये के कथी कहल कह ना हम लुटि गेलियै आउ गई माय बेटी तो शांत रह तो नाम का वही आदमी के जानवर चलबो से आब हमर नहीं रहि गेलो माय गाय के छलुआ तोहर कथी बजै छै होश में या होश में या बेटी हमरा पैरो तले जमीन खिसै गेलो गई पैरो तले जमीन खिसै गेलै तो हमरा कोना रसरी धऽ के जमीन के रखबै तोहरा लागी आ कथी भेलौ कथी भेलौ माय गई तोहर जमाई दोसर बियाह कर लेलका। दोसर बियाह केलकै। बढ़िया केलकै, बढ़िया केलकै, नीक केलकै। चुप तोरा केहन सब हवा बेटी जे घर वाला छोड़ के दोसर जोरे बियाह कर लेलक, क्या ना कपार घर वाला के मति भ्रष्ट छलैया। जाइ छियै जमाई के घर आ ओतऽ से जे आधा आधा जमीन फटवा के नहीं अयली तऽ हमहूँ एक बाप के बेटी। उहे तऽ जमीने लगे जिंदगी तो बेटी के नहीं कटि जतौ, तू तो अपना बेटी के जिंदगी बर्बाद केने छै, बुझले ना? चुप, तो अपन जिंदगी खुद बर्बाद केने छै से पहिले सोच ना। हमर तऽ बर्बादे है, हम अबै झेल छियै लेबै। ओतऽ से ताबत का तऽ जते खाय के हो खो मोटो, आ ओहि के बाद देखियै मांस नोचि लेबू से बुझ रे। चल बेटी चल, गोलगप्पा चल। केना चलै है अनहर नाही। कनिया ई छोड़ी के जे भेलिए से बढ़िए भेलिए। हाँ, ओकर मतार के कारण से ओकर जिंदगी बर्बाद भेल यार। कुछ कहता अपन घर द्वार नहीं रहते रे पीफे रह के चाहिए कि खाली नहरे ओगरतै? नहरे ओगरतै, ओकरो 52 बीघा पर लोभ, बुझले? 52 बीघा के चक्कर में घर परिवार सब ओकर छुटली अपन, आ मिलतै कुछो नहीं बाद में। कनिया तो कोनो उपाय लगाब, जल्दी पेपर हासिल कर तब बुढ़िया के देखबै छी। होबे करतै। बुढ़िया जाइ है ने बेटी घरे तऽ अपनो सब जाइ छै ओकरा घर में पेपर ताकै छी भेटै कि नहि। जाले घूम के अयती ताली पेपर ताकि ले। हाँ चल भेट गेलौ तऽ हे भगवान पूजा मानने छौ तोरा। हरेक दुख होइ है लोक के तब जे सुख होइ। बुझी अखनी तोरा दुख पड़लो, आब संपत्ति जे भऽ जतौ तऽ तोरा सुखे सुख रहतौ। एगो बात कहतौ बेटी, तोरा संपत्ति में कथी सब ससुरारी में बढ़िया से कह। 10टा पोखरी है, एकटा हंस फार्म है, एकटा मुर्गा फार्म, एकटा गाय फार्म है। हाँ आ कहने तऽ रहै मेहमान शुरू में जे एगो मिलो है। मिलो है, आय 30-35 जगह खेत है। सुन बेटी, दोसर समय तऽ हम ठौए लऽ लेबौ, खेत के फटवा देबौ, पोखरी में जम्मे पोखरी राखके कैला ओहिठाम छोटी बहू के घर से भगाय आ एतऽ पोखरी में दुनू मतारी बेटी हेलब। होतै। मलकिनी छोटी मुँह बड़ी बात, हम एगो बात के सलाह दू। तो चुपे रह, तो सलाह कह लायक नहीं छै, तो चुपचाप सुनैत रह, एहि कान से सुन ओहि कान से बिसर। एते मलकिनी पाइ पाइ जोड़। चल पोखरी लऽ लेब अपना से। सुनसान घर लगे। ए घरवैया बाहर निकाल, ए बाहर निकाल, तूने हमको उसकाया है। ये कौन है जो गू खा कर आया है? ओ बभन बिगवा वाली, रिटर्न बभन बिगवा वाली, केना छियै? पहिले यहाँ केना छी से कह। हम तऽ दनदनाइ छी, देखियौ हमरा कोनो चीज के टेंशन नहीं है। हमर देवर से है, फरनर से बियाह कयने है, फरनर से। तऽ फरनर से बियाह करे तऽ गभरबर से हमर पूरे संपत्ति के आधा आधा हिस्सा चाही। पोखरी में से एको गो पोखरी नहीं, 10 गो 10 टा के 10 गो पोखरी हम सब लेबी। अच्छा एहि के मतलब अहाँ के जे बोर गेल है घर वाला से तऽ कमा के धैने छलै, से अहाँ तऽ संपत्ति फाटल नहीं नहीं, तोरे ससुर एके गो धिया पुता जन्मैतौ ना, कैले ढेरी ढाकी जन्मा लेलकौ? जन्मा लेलकै अपना ला, अहाँ के लागी नहीं। अहाँ के जन्मल तऽ देखबे करै छी केहन होइ से। खबरदार, 52 बीघा के मलकिनी लगबे ना, होंगरी उठा के बात करे के अधिकार ल दक कलकतिया वाली के है। 52 बीघा आय है काल नहीं है, पेट्रोल पंप आय है काल नहीं है। मर जाबै ना तऽ सब 52 बीघा रहते हमर, ल के जेबी या ल के अयब। की बुझलाई? ल के आयल छली जे ल के जायब। बात बनबै छै हमर बेटी के जे हिस्सा है दिया दनी कथी तऽ आधा आधा ला। कथी के हिस्सा? हमरा एकटा बात कहू, उचित बात हम कहै छी, जखन हमर बिजनेस सम्हारऽ के छलै, जखन हमर घर सम्हारऽ के छलै, जखन हमर देवर के सम्हारऽ के छलै, तऽ कतऽ गेल छलै अहाँ के ई ढाई लेलो बेटी? अखन जे जमीन जायदाद के बात एलै तऽ एकदम कुत्ता जकाँ कऽ के चलि एली एतऽ। बेटी, अपना लग में 2 गो कुत्ता हो, एगो तेसर कुत्ता ई हो। हाँ, ई कुत्ता के चिन्है नहीं छी, यहन जगह काटतै, यहन जगह काटतै कि अहाँ के 52 बीघा कम पड़ जेतै ओंघराय के लागी, बुझलियै? कम कि के नहुने पड़तै आ हमरा बेटी के ललकारै छै। हमर बेटी गेल छलै अपना राज पर सुख आ सो आराम करला। हम हमर बेटी नौकर नहीं छी आ नौकर नहीं है जे यहाँ के नौकरानी जकाँ सेवा करत या कि देवरानी है हमर बेटी। जल्दी से संपत्ति लगाओ बजाओ अमीन साहब के आ आधा आधा संपत्ति फाट। उ त किन्नो नहीं हेतै, उ त किन्नो होबे नहीं करतै। ई त हम मानबे नहीं करबै, देबे नहीं करबै, कुछो कर नहीं देबै। ना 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 ना, हमरा यहाँ चिन्है छी कहाँ? चिन्है अरे ओहिना नहीं हमरा केस पाकि गेल, ओहिना नहीं हम डेंटिंग पेंटिंग कयने छी, देह भेसर भेल है कैला। दुनिया के हरेक गतिविधि रीति रिवाज सब जनै छी। सीधा उंगली से घी नहीं निकलती तो अंगुरी के थोड़ा टेढ़ी करनी पड़ती है। हाँ माय। कथी माय? फेनु ओकर बात पर लागि गेली अहाँ। अहाँके कोनो अपना आत्मसम्मान अस्तित्व नहीं है कोनो? आय जे हमर माय करती से हम करबै, चाहे कुछो हाँ, रहतै, अहाँके माय उड़हरि जायत तऽ अहूँ उड़हरि जायब। एते टा के बाइस भेलिया 52 बीघा के पकड़ि कर उड़हरबे कैला। से तऽ देखबे करै छी कि अहाँके छोटी बहू कते अहाँ सबके दुर्दशा केने छलै, से तऽ हम तऽ देखबे केली नीचा से ऊपर। अरे कहियो का कहै नहीं है, 100 चोट जे एक आदमी के रहे तो एको चोट जे ककरो मौका पबै है तऽ बाप से भेंट करा दै है। हाँ तऽ जाउ बाप से भेंट करू, ऊपर में जाकऽ एतऽ नहीं निकलू। है कथी निकलू? एतऽ से निकलबै तऽ अपना घर नहीं, सीधे हम अदालत के ताला खटखटेबै ठक। जाओ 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 खटखटाओ, लेकिन अदालत में कोई नहीं रहते, कैला कि ऐसा ही नहीं बंद है। साइन है। माय काल्हि चलि जायब अदालत में। गई काल्हि जबै कि हम भरि राति बैठबै, वकील के मिलेबै, पुलिस के मिलेबै आ एकरा घर के लुटबेबै, ठकुराइन कहबै आ ठकुराइन। आ जब ठोकरा के चोट लगते तब पता चलते जे ठकुराइन के अर्थ की हुई। हमरा हमरा ठकुराइन के जे अहाँ एना कलंक लगबै छी ना, से अहाँके अपने पता चलि जायत। जाउ कनी अदालत। कलंक भेलै। जाउ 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 जाउ। भलमनसी काम से देखा रिलेशन अपना जगह लग हेबे। कोन रिलेशन? कोन रिलेशन? रिलेशन जहिया हमर देवर के अहाँके बेटी के जरूरत छल तहिया कतऽ गेल छलै रिलेशन? आय अहाँ देवर हमर के- देवर के अहाँ अहाँके बेटी इच्छा पूरा नहीं करे सकलै, प्यारे नहीं करे सकलै, तऽ कथी के रिलेशन? ए ओहने पात भुसुक्का देवर के बात करै छी।